2000 रुपैआ दिअ ने लोन वाला मोर। दूर लवली, किया बोलै छी? हम दऽ देब अहाँके। हम दऽ तऽ देब, लेकिन हमर बात तऽ मानू। नहि, हमर हम घर वाला दऽ देब। हमर घर वाला छै गाँव में बैठल, हम हिनका केना देबनि? नहि तऽ हमरा नाक वाला 2000 मे दै छह, राखि ने, दिअ। बड़ मतलब आबै है ओ जे छै जवनका से, तऽ ई बुढ़वा बड़ खटकना है। बुढ़वा के बोली हमरा नहि सोहाइत रहे है। नाक वाला छनि हिनका? हाँ, हम तऽ हमरा लग तऽ नहि छनि, हाँ। लेकिन हम हिनका व्यवस्था कऽ कऽ देबनि। हाँ, तऽ हमरा अखन बुढ़वा अगर फोन चलि तऽ हमरा दिअ ने पैसा, 2000 रुपया अहाँ देबै ने। कते लेथिन? हमरा 2000 चाही, अजुका डेट है। 2000? 2000। ज्यादा नहि चाही? नहीं, ज्यादा नहीं चाहिए। 2000 के तऽ व्यवस्था हम हमरा कऽ तऽ देब। कोरिया एहन अथी है, खैना फेकना मिलल हन कि पूछो। पाइ के तऽ चिन्है बड है, लेकिन लोको में लवली दीदी, एना नहि बजथुन, सबके घर वाला एके रंग रहै छै। चलो अपना हमरा कनि चलू ने केकरो चलू। दिया देथिन। चलो, नाक वाला देथिन ने? हाँ हाँ, हम दऽ तऽ देबै। लाबू लाबू, हम अबै छियै। हाँ, इएह नाक वाला लोक। लो तब। इएह। गम्या गम्या, बड़ नीक नाक वाला छै। हमर हमर गै, हम 5000 देबै। हमर बहिन देने रहे, बम्बई से आनने रहे। 5000 देबै। हम दू बम्बई हजार देथिन, लेथिन। हमरा 2000, ज्यादा लोग के की करबै? अच्छा। टाइम पर पैसा नहीं दै। ठीक छै। छै। हाँ, बैठा के रखने छी सर। आबू, लेकिन सर, अहाँ कतऽ छियै? आइ नहि एतियै, काल्हि एतियै रहए तऽ कते नीक रहै सर। नहि नहि, पाइ लैत कला मे तऽ अहाँ कहै छियै दऽ दियौ दऽ दियौ, लेकिन अभी देबै नहि पैसा? सर, दऽ देब, लेकिन नहि भेजलखिन, हुनका ओ छुट्टी चीज नहि है ओ तऽ ओहि चीज लऽ के नहि नहि, ओ नहि चीज तऽ नहि वही भऽ लऽ के हम सकै छै। कहलियनि कि से काल्हि एबै ने सर, तऽ अहाँ अहाँ आएंगी ना सर, तऽ हम दे देगी। नहि तऽ अहाँ नहि दऽ पेबै तऽ और आदमी देतै ना, मिस्त्री नहि हाँ जमा सर। करबै। सर, आबू आबू। आइ बैठू सब सर। मीटिंग सर बैठू सर ने। आबू ने, बैठू ना। आया बैठू नहि करै छी अहाँ, पहिने जमा करू, सब आदमी के बोलो अरे मीटिंग। लिअ सर, लिअ ना कुर्सी, बैठू सर। हम बैठे जाइ जाउ। अरे पैसा पैसा गेलन, सहरसा वाली गेलन आनै लए। दै छी सर काल्हि एक दू अगर डेढ़ पैसा बजे। नहि देबै तऽ काल्हि के काल्हि हम घर में ताला मारै लए आयब। सर, हम पाइ दै छी। अखन तऽ देखै छियै, हम अपना बुच्ची के पापा के फोन केलियै, तुरंत अखन हाँ, तक केलियै। अभी कभी पाइ भेजतै तब ने देब कि हम अथी हम अपने घर से नहि नहि देखै दऽ छियै, रहल सर छी। हमरो कनि बुझियौ बात। हाँ, कते हम बुझू अहाँके बात? नहि, अखन हमरो बात हाँ। कनि बुझियौ, बुझलियै? अहाँके दैत दैत अहाँके तंग आबि गेलै, हमरा ओतऽ परेशान। ये लवली दीदी, एतऽ हल्ला किया करै छियै? के छियै? आबू ने, देख, ओ लोन वाला बम पता है। लोन वाला छियै? बम पता बड्ड हरा ई बुढ़ ओ जे अबै छलै ओ भाईजी से तऽ बड़ नीक रहै, बुझलियै? अच्छा। यहाँ बहु पोता बड्ड टटिया है। हाँ। बाहन से झाँटि दे पाइ। देखै छी, हमरा कते तंगी तऽ छै। ओ जे कहलखिन जे हम पाइके व्यवस्था कऽ कऽ एलनि, हिनके तऽ कहने छलखिन? हाँ, लिअ। 1000 जदे कऽ कऽ अछि। हाँ, ठीक है, कनि हम दऽ देब। सहरसा वाली है, अहाँ बेर जंगा देब हमरा, बड़ नीक। नहि, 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 कोइ बात हिनको अगर सहरसा वाली हमरो जरूरत पड़े तऽ हाँ, लेकिन ओ बमक पोता ई लोन किस्ती आब 3 गो बचले हँ, आब भऽ जेतै ने तऽ बमक पोता के बाहर से झाँटबै आ केकरो नहि टोल। गारि नहि देथिन, कोइ बात नहि। गारि नहि देबै, गारि दे दे, गारि सुनै वाला आदत है बम मारना के। हाँ। हाँ, बोलिए सहरसा वाले। हाँ, अथी कहली कि सहरसा वाली आ हमे हाँ। दुनू मिल के हम सब दै छियनि और अगला महीना में सर देखबै ने, अहाँ सब टाइम नहि करो, दुख नहि बुझै छियै सर। हाँ। ठीक छै, यही डेट आ यही तारीख फिर अगिला सर महीना हम अहाँके जायब। आइ तक के फाइल भेल जे डेट पर दै नहि छियै, वही डेट पर नहि दै आइ छियै। तक तऽ फेल नहि भेल, लेकिन डेट जे छै से डेटे सर, अहाँ सब एना एना करता है सर? ये लवली दीदी, एगो बात अगर कही। लेट भेल तऽ हम घर में आबि के ताला मारि देब। ये लवली दीदी, एगो बात कही, हमरा लोन वाला बड़ पसंद अछि। सर, हमरा गर्मी के पाउडर एगो नेने आब सर, हमरा अथी की कहै बड़ देख छै आदमी बड़ अथी भऽ तऽ जाइ फ्रीए सर। में लऽ की भेल यै? लिअ नहि, बड़ घमौची भऽ गेल ये गर्मी से ये। ये पाउडर है ये। एकरा आबऽ देबै? हाँ? ए, तऽ सर, मुँह सम्हारि के बाजू। किया मुँह सम्हारि के? लिअ ने 200 रुपैआ। ये सहरसा वाली बड हमरा अथी होइ है ये। की भेल ये? ये अथी गर्मी के तऽ my my ये, अहाँके खुजली हमरा पटि गेल ये। सहरसा हमर लवली। करू, हमर डेट भऽ गेल।